बढ़िया बढ़िया कॉमेडी वीडियो सब सबसे पहिने देखबाक लेल सब्सक्राइब करी यूट्यूब चैनल अमन रूप संगे बेल आइकॉन पर सेहो क्लिक करी। एगो बाबू कते बेर भए गेलै गो, हमरा तऽ कहै छियै जे पुतोहु उठल हेतै, काम धन्धा केने हेतै, उठलै कहाँ एखनी तक। ले कही आब की करबै, हमरा अपने झाड़ू बारू करे पड़तै। उठै छै कि नहि उठै छै देखै छियै, देखी कहिया उठतै ई। आँय, तहिना बेटा तहिना पुतोहु दुओ तऽ एके रंग भए गेल। हे उठबऽ कि नहि हे? आँय, कहिया उठबऽ कह तऽ? ककर काम नहि भेल हेतै अखनी धरा हमर घरमे? देखऽ, अरे उठबी कि नहि रे? ककरा घरमे काम नहि भेल हेतै ले कहे तऽ? हमरे घरमे जे नहि कोइ रहै छलै तऽ हम अपन काम धन्धा तऽ कखनी होइ छलै आ हम भरि टोला घूमै छलियै। आइ पुतहु एलै तऽ ने टोले घूमे सकै छियौ आ ने किछु करि सकै छियौ, घरे दुआरमे नुरियाइत रहै छियौ। अरे उठबे कि सुतले रहबे? दिन दुपहर भेलै कि सेहो नहि मालूम छौ तोरा रे। की भेलो मैया गे, किया ओते लागै छै? अरे तोरा लिए भोर भेलै, भोर भिनसर के नहि टाइम टेबुल छै रे। अरे केकरा घर में ई 10 बजे दिन तक सुतल हेतै रे? अरे मैया, तू तऽ बुझै नहि छी, सब दिन के हमर आदत छौ 10 बजे तक सुतै के। अरे लेकिन सुतऽ का नहि दै छै। आबो तऽ सुधरि जो रे, सुधरि जो केहनो के। अरे तू ओते क्या हल्ला करै छ भोरे भोर, लोग सुनतो की कहतो? कहते सब दिना ई बुढ़िया एके रंग रहि गेलै। देखी छोरा के लाजो नहि छौ, हमरे कहै छौ लोक हेतौ तऽ की कहतौ? सुनी हौ लोक सब देख। आँय अस्थिर रह न कनी दिन, हमरा आराम करऽ दे, तकर बाद तऽ फेर गाड़ी छेबे करे ऑटो हमर। एक तऽ तू कुमकरण छलही कि आ कनियो वही हिसाब के कुमकरण छौ रे। कोन राजा के बेटी छलौ कि प्रजा के बेटी छौ रे? प्रजा के बेटी रहती तऽ उठि के अखनी डर से धरफड़ायल फिरती अंगना में। रे मैया, तू एते हल्ला करे छै, फेर ओ की कहतो? एलो ये जे पक्का घर के बेटी छियै, कोनो काम नहि करत रहे, हमरा देख के ओ एलो ये। आ ओकरा हम नहि कुछो कि आ तोरो जे हम मारे पीटे लागियो तब केना हेतौ रे? हैं ये कहाँ छै? ये उठलो नहीं ये, तब ई करे छै कोना? ई हमरो मार के तो उठो नहीं। अरे पहिने तऽ तोरा निमन से झाँटबा तब ओकरा झाँटबो रे। निकले दे घर से अखनी, केहन हम दशा कर छौ अखन जे घर चलि जेतौ। गेलै मैया, ओतेक लाला कर छियै? हे कोन राजा के बेटी चाहे अखनी घर दिन कते एलै, 10 बजलै कि 11 बजलै सो बुझै छ? ककरा घरमे नहि अखनी तक कोनो काम भेल हेतै? हमरे घर एहन छै जे बिन झाड़ू अंगना के पड़ल छै। आब तऽ अंगनो बहार देलियै, चूल्हो चौका करा देलियै, आब भानसो हमही कर दिया है। हैं भोरे ये के आदत। अहाँके हम कहने रही ने जे हम मैया कहत से अहाँके करै लए, आँय? करबै कि आब नींद लागि। हमरा तऽ आदत छै 10 बजे उठै के, अहाँ किया सवेरे उठलियै? कह तऽ टाइम टेबुल के नहि ठेकान छ जे भोर भिनसर उठल, अपन अंगना झाड़ू केलक, 4-5 बजे उठलक, अपन स्नान ध्यान केलक, जे एकटा तऽ बुढ़िया छै, कोनो टर टहल घरमे नहि छ। एक तक कप तऽ चाहियो तऽ लाबऽ कनी। हैं आ इएह चाय जे हमरा दए देने रहती तऽ हम एते बोलतियै? हैं पहिले अहाँ केलियै, हम कऽ लेती ने सब काम धंधा, अहाँ के कहलक करला? आ दुनिया वाला के लोक सब जे अंगना में एतै तऽ की कहतै जे एकर घर में देखी नया पुतोहु आयल छै, अंगना घर में की हाल चाल छै, देख झाड़ू ओटा नहि पड़ल छै। हैं तोरा इज्जत छै जे हम एलियै? कोन घर के बेटी छियै, केहन छियै, हम तऽ नहि बुझने छलियै, तैयो हम राखि लेलियै। राखि लेलियै तऽ ऊँचे जातिके छह कि छोटे जातिके छह, तऽ साउसके साउस लखा कदर नहि करि सकै छै एहिना पुतोहु। हम अहाँ कह रही ना मैया बहुत बदमाश छै। ले मैया दही दू, एकरा सब काम करतो आइ काल्हि से सवेरे उठते दही दही खाते। जाइ छी भनसा भात कर ल। आ हमरा जल्दी चाय लाबऽ पहिले। हाँ दियौ, जल्दी चाय दियौ। अच्छा ठीक है, दे चाय। ने उठा दे छल न, हम कभी रात उठ गेल, भोरे राति उठ गेल। गे काम बा। धंधा आरती कऽ लेने की गे केहन छै ई बात सब लोग बाजै छै? गे मैया, हम उठैत रहियै गे, हमर आदत केहन छौ नहि देखली? कखनी भोर भेलै हम बुझबो नहि केलियै। तोरा तऽ हम सब दिन से चिन्है छियौ, आ दोसर के पर घर के बेटी के कथी ले तोहे देह दाय छी रे? हैं उ आइ गेलै उ नया कनिया तऽ उ तऽ डरे हर हर काँपैत हेतै रे। ये आ तू अहाँ जाउ खाली अहाँ जाउ ने, मैया के चाय दियौ ने, ये तऽ और बड़ पैसा जोर भेल जाइ छै एकर। मैया भोरे उठबै की, अहाँ टेंशन नहि करू, खाना पीना सब बनेबै, भोरे के अंगना घर सब बहारबै की। देखऽ तऽ 10 बजि गेलै, ककरो घरमे हेतै एना? आइ दिन से गलती नहि होतै ने, आब रोज के भोरे के उठबै। गे मैया, अखन नव धव छै ने गे, कनी सवेरे उठतै तऽ कनी अबेरे उठतै, तू एते हल्ला नहि कर, तोरा अरे सब किछु करम करतौ। जरुआ। लिखेलियो कहली जे जेबै पंजाब कमाइ ले रे। देखो, अरे, जा, मने आब हमरो तो गारि कमाइ करै छी, ले जेबही अहाँ हमरो रे। गारि सुनाबै छी आब तऽ अहाँ। भेलौ, आब तऽ भेलौ, जिंदगी भरि तो घरे में रहबी। की करिए कहाँ बियाह कर चल जाऊँ पंजाब। अरे तऽ ई स्थितिये तहिना छौ तऽ नहि जेबही तऽ की करबही? एते दिन अबारा बुलली आ बहुओ केलही तऽ अबारे के खाय लए देतौ रे? कते सियान भी आब जाइ छियौ ककरो संगे देखै छी हमरा हम कते बढ़िया घर में छियौ ने कतौ जाइ छियौ घरे में रहै रहबे ने कनी दिन हमरा हम चल जेबौ पंजाब। पंजाब जेबही आ एहि साँझ में की पाकतौ तकर जोगाड़ कखनी हेतौ रे? आ पंजाब जायब ने तऽ हमरा नैहरा छोड़ि देब घरे, बुझलियै? तब जायब अपन कतौ कमाइ खटाइ लए। हे तू की बजलह हे? एक बेर फेर बोलह तऽ नहि बुझलियै कनि। कहलियै हमरा नैहरा छोड़ि देले तब अपन पंजाब जेतै। एहि दुआरे अहाँ बियाह केलियै हमरा से? हम जब जेबै नहि जेबै ओहिसँ अहाँ कोन मतलब यऽ? अहाँ तऽ नहि कहने रहियै ने से बियाह कऽ के पंजाब चलि जेबै, तऽ अहाँ पंजाब जाय वाला भऽ गेलियै। है हमर बेटा तोरा की कहने रह जे घर लऽ जेबह तऽ तोरा एना एना आरती करबह? हैं आरती करे ने करे हम चलि जायब नैहरा, हमरा एले नहि निमन तू चलि जेतै तऽ हे हम नैहरे रहब। तऽ ओहि दिना आयल ह तऽ पर छथि खाना कोना कहलह जे हम तोरे करब मैया सेवा करब टहल करब, इएह छियै हमर घर इएह छियै दुआर, आ एखन के मन बदलि गेल रे करम जरुआ रे। है तू सब एना हल्ला करैत अभी तू आटा भरे भोर अहाँ चाय बना के दियौ ने मैया के, चाय पीते अगर मन अस्थिर भए जेतै। इएह करम जरुआ सिखेने छलौ हेबे ले जे एना गे एना मैया, कर हुआं के हल्ला तब नहि मैया कर। रहे भोरे देतौ भोर घर की में। कहतौ खट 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 अरे खट घर करैत में रहै ढुके छी। के खातिर दूटा हमरा एहन से बात बना के पढ़ेली रे। ई बुढ़िया हमरा नहि रह देतै। मैया अहाँ नहि टेंशन करू, अहाँके छोड़ि कऽ कतहु नहि जायब। हम अंगना घर बाहर लै छी, अहाँके छोड़ि कऽ कतहु नहि जायब। अहाँ दुनू मतार बेटा बैठू, हम चाह बना कऽ लाबै छी अंगना घर बाहर कऽ। हम ये जेना भेल तेना हम कुछो नहि कहै छियौ तोरा, जे कहलियौ से बिसरि जइह। ढमसिना चाय ताय बना कऽ लाबऽ, जे छियै कनियाके लछन करन, भोर भिनसर उठऽ आ जे जहाँ कामे कतेक छौ ओ सब काम धन्धा ओरिया के हम कथी लए बाजबै। हे कनिया कह दे एतेक दिन तक सुतबह तूहूँ आ बौओ सुततै तऽ केना दिन चलतऽ? कि ओकरा सवेरे उठेबह जहिना काम धन्धा करै छलै ताबे जेतै पंजाब तब ने, ताबे सएह काम करबह ने, भोर भिनसर जेतै तब ने पैसा ढौआ हेतै, नहि जेतै तऽ आब तूही एलह तऽ तूही ने ओकरा सुधारबहक चलतै। हमरा बुद्धि नहि चललै तहिया। भोर भिनसर तूहे उठबह अङ्गना घर सब करबह चाय नाश्ता बना कऽ देबह आ जइयो नहि जेतै तैयो तें खिएबह आ कहबह जाउ ने ये जाउ ने ये, तऽ ओ तऽ जेबे करतै। हैं आ तूही ने करगर हेबह तऽ ओ कमाइके नाम लेता कहियो? हम उठा देबै भोरे कऽ। तोरे आरके खातिर ई बात सब हम कहै छियनि, हमरा कोन छै, आब हमरा बूढ़ अवस्था भेल, एतेक खायब आ कतहु बैठब दू गोरा लग गपशप करब, हमरा कोन यऽ टेंशन? टेंशन तऽ तोरा आरके टेंशन लए कऽ हम बर्बाद छी। आइसँ जे छै जे हेतौ से तो हम सवेरे उठबो आ तू हल्ला नहि कर, हम कनिए सुत गई मैया। तू बुझै छी ने बेटा हमर एहन यऽ सुकुमार, कोना कऽ राखने रही हमरा लेकर, कनिए नींदे लागि जाइ छै, किया हल्ला कए रहल छी? बाउ रे एते दिन हम नहि कुछो कहलियौ ने, ए तोरे खातिर कहै छियौ, पर परिवार भेलौ, दोसरके बेटी छौ, कनि केना कमेबही केना 2 टका देबही हाथमे तब ने रहतौ, आ लले फगे के लाबली फेर ओहिना भागि जेतौ बाउ रे, तब की करबी रे? अरे करम जरुआ आब तऽ कोई नहि करतौ तोरा हाँ गे से मैया, बियाह रे। ठीके कहली गे, आब से हम सवेरे उठबो गे मैया गे। देखी केना हाँ हे बाजै छै। काल्हि सर हम सब नहीं उठबो ना तैयो तू हमर ढोका ढोका गाड़ी हम जल्दी उठबो भोरे। अरे ए आऊ हमरा उठा जल्दी। ठीक है उठा दे हम। आ जब नहीं उठेबै हमरा मैया जब कहलकै तऽ बुझि लियौ अहाँके की सब है। हाँ हम उठा दे भोरे मैया के, आप कोनो टेंशन लेके हाँ चाय बना के दियौ मैया के। ठीक है अब हम सब मैया से संभाल पहिले अहाँ उठू तऽ नहि हेतै। हाँ। आ नहि कमेबै तऽ की करबै? मैया ककरा लिए कहैया? अपने सब लिए कहैया की? हाँ। मैया अहाँ स्थिर से बैठू, अहाँ टेंशन नहीं करू, ओहि ला कुर्सी अहाँ बैठू, ओहि ला हम अंगना में बाहर के अहाँके चाय बना के दै छी। ले रहो बैठ झमसिना। हाँ। चाय लाबै छौ कि जल्दी नहि बाबू लाबै छौ? चाय चाय दियौ। अरे, ले बना बस। ओहि ला ओहि ला बैठू। हम बैठे छी, एकटा बात सुन कहै छी। हाँ ले कह। दूध आ चाय चीनी पत्ती लाबि देने छी, कहै छी बैठ, हम कहलियौ बैठ तऽ तू कहै छी बैठ रे, आखिर लाबि नहि देने छी, घरमे देखी छै कि नहि छै लाबी। चाय पत्ती नहि छौ गे? भैया गई नहीं छो गई की कहतो पुतो गई कत केहन घरमे हमरा एहन लगल गई। जो ने जल्दी लाबि ने दे तोरा हम तखनी से की कहै छी। चुप चुप चुप, हम जाइ छौ आनै। चुप। जो अतने दूर दोकान छै, लए के आ जल्दी। देखी आइए आनलकै कनिया, आइए कुछ नहि देखतै हैं आ कहै जे बड़ धनी घरके बेटी छियै, की कहतै हैं? काल्हिए ने भागि जाय कनिया, की करबै? हमर पुतोह तऽ नीके छै। बाप रे, कते बेर भऽ गेलै। तब कहै कि सवेरे उठ, मेरे में सवेरे उठना चाहिए। इधर तऽ लेट हो गेल। तब माँ जे पिटाइ छलै कि 10 के समय चलि एलै। कभी काम धंधा करबै, कभी भनसा भात करबै, कुछो नहि भेल है। इहो से छै ने, सवेरे से कहै छी उठ उठ, तऽ एको बेर नहि उठे के, सुतल रहल आ सुतैने रहल। भोरे कर नहि उठते तऽ नहि होता। हमरो सुतै रहल, आब लेट भेल। मैया तऽ कते बजे है, फटाफट कऽ लै छियै चाय नाश्ता, मैयाके दऽ दै छियै बना कऽ। हाले हाले बाहर लै छियै। बड़ लेट भऽ रहल है, चाय बनबऽ पड़तै। कभी बनतै चाय? देख छौड़ाके कखनी पठेलियै, कखनी एतै छौड़ा? नहि एतै। देख कनिया तऽ चाय बनाय लए गेलै, की एलियै ने मैया गे, एलै हरौ छलै। ओहि घरमे राखि आयल रहौ कनिया, सुन रे, हमरा तऽ पुछबे करतै, हम देखा देबै जे ओहि घरमे छौ चुपचाप। मैया, चीनी चाय पत्ती नहि फटलै नहि घरमे? ए कनिया। आँय? ओते नहि हेतै, लाभ बाजार से ओहि घरमे हेतै, जा ने देख। ओहि ओहि घरमे छै। जाइ छी देखऽ लए। मैया, तू ठीके कहली, घरमे रहै के तऽ से आरो अखनी जे नहि जे ओहि घरमे राखती तऽ एतियै कनिया तऽ की कहतियै? छेबे ने करे एकरा घरमे कुछो हैं। ई तऽ जब नहि रहल तब कहै लगे। अरे तऽ बियाहे टा केने से होइ छै कि ओकर सब चीज जोड़बिही जैसे उ? हम क्या नहीं के लिए ई सब सिखेबी तेबी तो ना सिखा हमरा लेबै। नहि जोड़ै छली से बुझै छी रे? आब तऽ हम एको चीज नहि जोड़बो। जेना के लाभी आ जखनी लाभी तोरे लाभे हे, ई पड़तौ। बात सुना, तू कहल कर जे नहीं रहै छौ घर में से जकरा एहन माय रहतै ओकरा बेटा कथी चिंता? तोहर हाथ छै ने हमरा पर में। अरे! हे, एहि दुनिया में हमरा की चाही? किछो नहि। तू जीवन टा रह ने, बस भए गेलै सब किछु हमरा। सब किछु ओहिने मे हेतै रे कि लाभी दू पैसा जोड़बी। एते दिन नहि जोड़ली तऽ हम कहलियौ जोड़े ले, आब जोड़ के लाभी आ कनिया के देबी आब दू कम टका आब हाथ कमेबै मे। ने, हम कमेबै ने, सब किछु लाबबै आ तोहर के हाथ छै ने हमरा कपार पर। हमर आब हाथ देखी ने। हमर हाथ तऽ छेबे करो आ हमर हाथ से की हेतौ? तो कमेबे तब ने हमर हाथ कपार में रे बा। है के मियां, पुतहु छै ने? पुतहु तऽ बड़ बढ़िया छै। हाँ, ओ ओकरा तो जेहन आब सुधर जो ने रे। हम तो का सुधरल? गे मैया, आब तऽ हम सुधरि गेलियौ। आब की छै? आब सुधरि गेलियै, आब तू चिंता नहि करो क। आइ तऽ चीनी चाय पत्ती बनै लए चलि जाइ छलै कनिया ने, तऽ ओहो बात तऽ हमही ने कहलियौ जे रे चीनी आ चाय पत्ती छै कि नहि देखी ने घरमे। टाइम टाइम पर नहि तू हमरा सिखेबी तऽ हम सिखना छियै? तू हमरा सिखा देबी तऽ हम करै छियै ने सब काम, कि नहि करै छियै? तू हमरा टाइम टाइम पर कह, ई नहि छौ, ओ नहि छौ, तऽ ने आनबौ। आब हम कमबऽ लागलियै ने, आब कथीके चिंता छै? आ काल्हि जे दालि चाउर रहतौ नहि आ कनिया जे देख लेतौ घरमे जे कुछो नहि छै एकर घरमे, ताब की करबी बाप रे? ओहिके लिए तऽ कमबऽ पड़तै गे। तऽ ताब हँ, आब हमरा जाय पड़तौ कमबै लए। रे, हम बूढ़ छियै तऽ हम कनिये बुझै छियै कि हम तोरे लागि नहि। जाइ छियौ रे? एहि दुआरे ने कहै छै, माय बाप के हाथ जे छै धिया पुता पर जो रहै छै, ओ धिया पुता कतौ ने बौएतै। तऽ सएह बौरे तऽ हिसाब से चले पड़तौ। एते दिन तऽ जहिना चलला तहिना हम कुछ नहि कहलियौ आ आब आब तऽ जखनी हम रावण चढ़ि जेतौ तऽ तोरो नहि छोड़बौ। मैया हे, पुतोह के नीक से राखिया। चाय। चाय नहि बनलक तऽ भऽ गेलै, आब लऽ के आबै छी। तो मैया गारि पड़ै छै की? तो गारि सुनाबै छै हमरा सब दिन। भऽ गेलै आब। जल्दी दियौ। आबै छी छानि कऽ। मैया, चल आबै छै गे। लग पकड़ू, कपड़ो वाला के सामान है। चाय कहाँ एलै बाबरे? ये की भेलै ये? या, लेके आबै छी। लिअ मैया चाय। चाय केहन लागल? चाय कहाँ लेलऽ चाय? नहि पीउ ने आता, हम बादमे पीबै। मैया के चाय केहन केहन बनेलको गे? अरे, हम तऽ एखन पीनौ नहि छियै, तू पी ले तऽ कह ने केहन छौ। हमरा तऽ बड निमन लागै छौ मैया के। हम अपना पसंद के क्या क्या कान लियो, देखी की स्वाद छौ चाय में, ले कह। अरे, चाय तऽ ठीके बड़ बढ़िया छै रे। हाँ। आब हम नहि पीबू, नहि तऽ हम बाजार में जाइ छलियै रे दोकान। रात में खाना में से देखली केहन टेस्टी रहो। ई खाना सब जे खेबी ना तऽ कहबी हाँ। अते बरस जे जे हम खिएलियो से केहनो न लागलो, आइ कनिया एलो तऽ तोहे कनिया के तारीफ करै छी रे। गे मैया, तू जे खुएली से तऽ खा के तऽ हम एतेक भेबे केलियै हन, तंदुरुस्त छियै। आब कनिया जे पुतोहु जे आनि देलियौ ओकर खेबी तऽ आब तऽ ने तू तोरा ताकत हेतौ तब ने बुढ़ारी तू खेबी। रे आइ 2 महीना भेलो कनिया लबला। सुन छोरा देखी एको बेरी मुँहो ने बर्दाश्त करै छै, चाय कते पियै छै, हप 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 हप। चाय कते मीठ छै, कते सुन्दर लागै छै। देखी एकरा तऽ मोन चाटि चाटि कऽ खा जाइ। देखी छोरा चाय पियै छै कि छोरा बहू के सीख में चढ़ा लेलकै, माथा में चढ़ा। चाय तू पी न मैया, अगे एहन चाय कतऽ भेटतै? ओकरा हाथ के चाय एहन सुन्दर हमरा तऽ विश्वासे नहि रहै एहन बनेतै गई। अरे राति में कोन तीमन करबी से कह हमरा, हम नहि जानै छियै। राति में की करबो? माछ आनि देबौ? अरे माछ ला कि माउस ला, ओहि दुआरे तऽ सब्जी तरकारी सब दिन खाइते रहै छियै, तऽ सब्जी तऽ एखन तो ढेरी छै घरमे, ताहि दुआरे कहलियै कोन तीमन करबै। अरे अरे चुप स्थिर से बाज नहि, कनिया सुनतै की कहतै, कहतै कहियो खाइ छै कि नहि मियाँ बेटा। पैसा छौ ने? यहाँ कदू के टेंशन नहीं लू, अहाँके बात हम सब सुनै छी कि हमहूँ अहाँके बेटिए जकाँ छी, ठीक है? कोनो टेंशन नहीं लू, सब कुछ हम बना लेबै, नहीं तऽ लाबि लू बाजारसँ, हम बना देबै। हमहूँ बेटिए जकाँ छी, अब पुतोह नहि छी, बेटी रहली आब। कनिया से तऽ तुहे नीके कहै छह ने, आ हमर बेटा आबो तक नहि सुधार भेलै। सुधार भऽ आ बिगाड़ भऽ तऽ आब तुही हमर हाथ बाटे तऽ जेहन छै ओहन छेबे करै। छौड़ा कोन दिना लोक हेतै ई छौड़ा, की करबै? भैया अहाँ टेंशन नहि लू, ओ नहि सुधरत ने तऽ ओकरा हम बढ़िआँसँ सुधारि देबै। की अहाँ नहि कोनो टेंशन लू, आब हम चलि एलियै ने, आब अहाँ हमरा पर छोड़ू, ओ अपने सुधरि जेतै। हे तऽ तों हमर बेटाके मारबो करबै है? नहि मारबै केना, पति तऽ? परमेश्वर भगवान होइ तऽ मारबै केना हम तऽ ओकरा? कहै सुधारबै केना? सुधारबै तऽ सुधारबै प्यार से सुधारबै ने, हमरा तऽ दवाइ आर होइ ने, दवाइ आर खिया खिया के सुधार। हे हम बेटाके एतेटा बनेलियै, कहियो नहि एक हाथ मारने। भैया हम ओकरा सुधारि देबै, अहाँ टेंशन नहि लू, के दवाइ गोटी खिया के सुधारि देबै, सब कुछ कऽ के। हे से कहै मैया, सुनै छै ओकर गप आँय? हे दारुओ पियै छ कम नहि है, की करबै? हमरा तऽ कहै छै लोक सब की कहै छै। अरे मैया तू ओकरा किया कहै छै दारू पीबै छै? अरे की सब करतौ, नया कनिया छौ, तोरे दुर्दशा करतौ आगू। रे तू दारू नहि छोड़बी, दारू के एकटा दवाइ छै। अरे ओते भेटै छै रे मदन नगर में, आब तऽ हमरा हाथे नहि खेली, आब तऽ तोरा कनिया ओ दवाइ खिया के रहतौ। भैया अहाँ टेंशन नहि लू, हम चलि एलियै ने, आब कोनो टेंशन नहि लू। हँ कनिया ये अहाँ तऽ नीके कहै छी, वएह दवाइ लाबि के दियौ जे बौआ 2 दिनमे एके हफ्तामे खाइ पियै लए छोड़ि देत तऽ देखियौ अहाँके कते कोना पैसा देत। अहाँ टेंशन नहि करू, ओ सुधरि जेतै। की अहाँ सब देखै छियै, साउसके बढ़िआँसँ मानू आ केनो घरवला रहै तऽ ओकरा सुधारऽ पड़ै बढ़िआँसँ। वीडियो नीक वीडियो देखै छियै ने, वीडियो नीक लागत ने तऽ कमेंट करब, लाइक करब, सब्सक्राइब करब, ठीक है? हेतै आब हम कनिया सब अगाड़ी देखायब। हेतै, आब तू जएह करबक तहीमे हम खुश छियै, ओहीमे राजी रहबै, हमरा बुते आब की करल हेतै। नाम हमर ई माय छियै, ओ हमर कनिया छियै, आ ई वीडियो हम अहाँ सबके बारम्बार देखाबैत रहब। अहाँ सबके नीक लागत तऽ सब्सक्राइब करब, लाइक कमेंट जरूर करब।